प्रणाम सब गोटे के। हम शिवम कुमार चौधरी जागू मैथिल के माध्यम से आइ उपस्थित छी बहेड़ा गाम में। बहेड़ा गामक ई मंदिर श्री श्री 108 माँ दुर्गा मंदिर बहेड़ा मझौरा चौक से 100 मीटर दक्षिण के दिशा में स्थित अछि। एहि जगह के खासियत ई छै जे 1902 ईस्वी से एहि जगह पर दुर्गा पूजा मनाओल जाइ छै, लेकिन ताहिके में एकर दिव्यता और भव्यता के दर्शन करू अपने सब गोटा जे एहिठमा कतेक भव्यता और दिव्यता के संग सजावट कयल जाइ छै, संगे मूर्ति बना कऽ एहि जगह पर पूजा कयल जाइ छै। एहिठमा हजारो लोकके संख्यामे आबि कऽ खोँइछ भरै छथि, माँसँ विनती करै छथि, किछु मुराद अपन मांगै छथि, पूरा भेलाके बाद एहिठाम आबि कऽ खोँइछ भरै छथि। आओर एहिठमा सबसँ बड़का ई बात ई छै एखनके समयमे जे कोरोनाके ई समय चलि रहल छै, ताहि समयमे भीड़ नामके चीज एहिठमा देखऽके लेल नहि भेटत अपने सब गोटेके। अपने सब गोटे ई एखन देख रहल छी जे भीड़ एहिठमा बिल्कुल नहिके बराबर छै। आओर एहिठमा मन्दिर परिसरमे आबऽसँ पहिले गेटक द्वार पर के बगलमे सैनिटाइजरक व्यवस्था राखल गेल छै, जाहिठमा बाहरी जतेक भी आदमी आबै छथि ओ आदमी सैनिटाइजरके यूज करैत अन्दर आबै छथि। ताहिके लेल आओर अपने सबके झाँकी देखाबी गेट पर कार्यालय पर। हम कार्यालय पर एखन उपस्थित छी। एहिठमा मास्क लगा कऽ तकरीबन 10 से 15 गो कमिटीके सदस्य एहिठमा मौजूद छथि और जतेक भी बाहरसँ आबऽवला व्यक्ति छथि हुनका सब गोटाके हाथ पर सैनिटाइजर व देह पर सैनिटाइजर मारै छथि, संगे हुनका सबसँ निवेदन कयल जाय।